प्रणाम सब केओ के, हम कार्तिक अहाँ सबके स्वागत करै छी अपन फेर एकटा नया ब्लॉगमे। और अजुक ब्लॉग हम जा रहल छी अहाँके खेत दिस और हमर से गहूँम पटवन भऽ रहल छै, तऽ उम्हरे जा रहल छी। देखबै छी केओ उम्हर खेत सब साइड पहुँच गेलियै, ओहि साइड जाइके छै। इम्हर देखियौ खेत सब छै, जरूर लऽ कऽ चलै छी अहाँ सबके खेत तरफ। पहुँच गेलहुँ एखन खेत पर, देख सकै छी इम्हर ई खेत छै, ई खेत और ओ जे एकर अगला वाला छै से ई दूटा आइ पानि पड़तै एहिमे। बाँकी जे दू तीन टा खेत सब छै ओ काल्हि पड़तै, ओ सब बड़का कोला छै तऽ ओकरा सबमे एक दिन लगतै, तऽ ओ सब काल्हि परसूमे पड़तै। देखियौ एकटा पहुँच गेल हैया, झूठेके गेलियै, कोनो काज तऽ छै नहि। हमरा खेत मुँह तरहे पड़ल, बहुत मेहनतके चीज छियै सब। किसान किसान करऽवला सबके बसक बात नहि छै। आब जहन हम उतरि गेलियै युद्ध क्षेत्रमे तऽ युद्ध जीतेके जेबै घर। चलू आब काजमे लागै छियै, अहूँ सब देखू हमर वीडियो, लाइक फॉलो सब करैत रहू। एकटा हमर सबके बगलमे एकटा ई खेत छै, गहूँमसँ बेसी पुतले छै एहिमे। देखियौ की करही ने तऽ एलिहे कथी लेल? हमही तऽ केलियै तखन। हँ देखै छियै करही करही पूरा हमही केलियै। आब सबटा हमरा अपने करऽ पड़त, बुझा गेल। एकरा पुते किछु नहि होबऽवला छै, आब हमरा जाय पड़त खेतमे। चलू आब अहाँ सब बादमे भेंट करै छी। हमसब आबि गेलहुँ आब इम्हर खेत देखऽके लेल, ओ खेत तऽ देखे देलियै। एकटा ई खेत छै हमर सबके पाछा, एकटा ई खेत छै और इम्हर एकटा ई खेत छै, ई वाला, मतलब तीन टा छलै, आब एकेमे ज्वाइंट भऽ गेलै ओतऽसँ ओतऽ तक पूरा। और बाकी सब उम्हर छै। एकरा देखियौ कथी गेलियै एहिमे करऽ लेल, रौ फोटो घिचबऽ लेल। देखियौ कते बढ़िआँ लागि रहल छै। देखियौ फोन अबै छै ककरो। देखू ई हमरा से गाँवके लखनदइ छै अहाँके, मतलब अखन बहुत जंगल छै भऽ गेल, पहिले बहुत साफ लगै छलै। आओर ऊपर जे देखै छियै ओ फील्ड रहै छलै पूरा, एहिपर क्रिकेट वगैरह सब चलै छलै। अखन देखियौ कते जंगल भऽ गेल छै पूरा इम्हर। पहिले समय माछ ताछ सेहो मराइ छलै, अखन किछु टाइमसँ किछु नहि होइ छै, पूरा जंगल भऽ गेल छै। ताबत स्टार्ट होइ छै, हम बिट्टू चाचा जाइ छी दोकान तरफ आगाके काज देखऽके लेल। आब ट्रैक्टर हेतै स्टार्ट तहन हमसब आगाँ जेबै मूर्ति लाबऽ लेल। की बिट्टू चाचा एक्साइटमेंट छियै ने आइके लेल? छियै छियै भतीजा छियै। अहाँ छी तऽ हमसब छी। उम्हर सब गोटा छथि, स्टार्टे होइया एखन। हमसब पहुँच गेलहुँ अहाँके मूर्ति लाबऽके लेल। हमर सबके इएह सब तऽ मूर्ति छै पुरसोलिया, सब वीर सब पहुँचल है। की नित्यानंद मोन लगै छै ने? हम सबके इएह सबसँ कोनो मूर्ति छै, देखियौ पहुँच गेल छै, सब गोटा छथिन आयल। जा रहल हमसब अपन मूर्ति देखऽके लेल। देखियौ इम्हर छै हमर सबके मूर्ति छथिन, देखियौ हमर सबके मूर्ति छनि। हमर सबके ट्रैक्टर पर अहाँके तीन टा मूर्ति लोड हेतै, एकटा भऽ गेल छै, आब एकटा ओतऽ हेतै, फेर एकटा एतऽ होइ छै। एखन ऊपर एकटा लोड भऽ गेल छै, एकटा आओर हेतै। मूर्ति आबि गेल हमर सबके। एम्हर देखियौ तैयारी सब चलि रहल छै स्टेज सबके। देखियौ एम्हर से गाँवके स्कूल छै, ई कम्प्लीट भऽ जेतै आब 1-2 घंटामे। तब जाइ छियै घर, फेर घरसँ फेर कनि करबा देबै। उम्हर बिट्टू चा छथि। की बिट्टू चाचा की कहऽ चाहबै? किछु बढ़िआँ छै। आओर किछु कहऽ चाहबै? आँय बिट्टू चाचा हमर आइके भोरे पर छथि, खुशी भेल देख कऽ जे अहाँ छियै। मूर्ति सब एते रहतै, एखन तऽ पंडाल बनि रहल छै मूर्तिके लेल। ई स्कूल छै, देखियौ ई हमर सबके स्कूल छै, से कनि साइडमे पड़तै, ताहि दुआरे कनि जगहके तऽ अभाव रहै छै, लेकिन बनि जाइ छै। ई सब स्कूल कनि साइडमे पड़ि जाइ छै। देखियौ आबि गेलहुँ घर, आब खाना खा रहल छी। भात, साग, सब्जी आओर कटहरके पकौड़ा, बेस्ट कॉम्बो। हम खा कऽ फेर अहाँके अपडेट दै छी। देखियौ तऽ ई मैया लगमे जे पंडाल छै तकर सबको डेकोरेशन लगभग भऽ गेल छै। आओर ई सब उम्हर कनि खाना पीनाके ओरियानीके बला सिस्टम छै। इम्हर देखियौ लाइट सब छै लागि गेल एतऽ पूरा इम्हर। आओर ई बैनर लगलै एतऽ देखियौ। इम्हर हमर अनिल चा छथि। अनिल चा की कहत, की कहऽ चाहबै? कनिटा दू चारिटा महाजन पैसा नहीं भेज रहल छै। ओ तऽ दुनिया में बेहाल छी। ओ तऽ अहाँके बिजनेस वाला बात छै। ई कार्यक्रम ने की कहऽ चाहबै? एक नंबर, एक नंबर सुंदर। देखियौ इम्हर पंडाल सब लागि रहल छै। लेट भऽ गेलै कनि समय व्यवस्थामे। इम्हर लाइट सब लगथिन इएह। आओर लालू भाई छथि इएह। आओर ई रोड छनि। आओर सब बाबा सब छथिन इम्हर, सबगोटा लागल छथिन। की भेल, की भऽ गेल? ऊपर आउ। हमर सब बाबा सब छथिन। देखिए बताबे बैनर तैनर लागि रहल छै स्टेज पर। हमर पूरा बैनर तैनर के व्यवस्था कयल जेतै आब। पूजा भेलै ने, पहिले बैनरे लऽ ले तू बकलेल रहितन। देखियौ हमर सब बाबा सब छथि बाबा बैसल। देखियौ अखन एहिमे आओर व्यवस्था सब बाकी छै, एहिमे आओर लाइट सब लगतै अखन।